सभारे सासु निदर दीदर दोने जाने सासु निदर दीदर दोने जाने नहि देलन भारो पठाय गे संगी दे गेलन भारो पठाय न बड़ बैसल निठोहर बनल छी ताकै छी सासुर के बाट गे संगी नहि एलन सासुर सभार नननी दर्दी दर्दोन जान गोतनी दर्दी दर्दोन जान नहि देलन केछुआ पठाय गे संगी नहि हेलन केछुआ पठाई पाबनि पर बैसल निठोहर बनल छी ताकै छी सासुर के बाट गे संगी नहि एलन सासुर समार। सावन के महीना छै और एक तरफ जे छै कमरथुआ सबके शिवालय सबमे बोलबम के नारा गूंजि रहल छनि और दोसर तरफ मिथिला मे मधुश्रावणी के जे गीत नाद छै और ओहि पाबनि के जे अपन मजा छै से सखी सब लऽ रहल छथि जे पबनैतिन सब छथि 15 दिन लगातार ई सब फूल लोढ़ै छथि पूजा करै छथि व्रत छनि ताहिके बाद केओ अनूना केओ नूना बहुत रास जे पूर्वज सब हमर सबके नियम बना कऽ गेलखिन ताहिके पीछा बहुत रास बहुत जे छै से एकटा किछु बात जरूर रहल हेतै किएकि ई सावनके महीना छै आओर पहिले अपना सबमे जे दुरागमन छै से 3 साले या 1 साले होइत छलै तऽ तखन जे पति पत्नी एक सङ्ग रहथिन ताहिके जे पीरियड छलै जे समय छलै तकरो ताहिके ई मधुश्रावणी कहि सकै छियै जे ओ 15 दिन हुनका सबके समय भेटै छलनि जे ओ सब सङ्गमे रहथि आओर एहि तरहसँ पूर्वज सब किछु ने किछु नियम आओर किछु ने किछु बहुत रास चीज सोचिकऽ ई सब पाबनि बनेने छथिन जकरा एहि जेनरेशनके लड़की सब सेहो बखूबी निभा रहल छथि आओर आगू बढ़ा रहल छथि कि हमसब एखन बेनीपट्टी प्रखण्डके अकौर गाँवमे छी आओर ई अकौर भगवतीके स्थान छनि अपने सब देखे सकै छियै बहुत सुन्दर मंदिर और ताहिमे ई सखी सब छथि लगभग 15-16 गोटे हेती और सब गोटे फूल लोढ़ि कऽ डाली सजा कऽ बैसल छथि मंदिर पर बात करब अहाँके की नाम छै? हमर नाम रागिनी अछि। केहन लागै छै की महत्व छै हमर सबके एहि मधुश्रावणी पाबनिके? एक्चुअली ई हमसब एक प्रथाके लऽ रहल छी जाहिसँ हम हरियाली मौसम महीना हमर सबके हरियालीके एकटा बहुत बड़का बताबै छै जेनाकि आओर हमसब एहिमे नाग देवता आओर हर चीजके पुराना जे प्रथा छै ओकरा हमसब खीँचके एखन तक सम्हारि रहल छियै कऽ रहल छियै आओर बढ़िआँसँ बढ़िआँ लागै छै सबगोटा मिलै छी सब सखी सब मिलै छियै एक दोसरके साथ कनिक आइ काल्हि एखन नया फोटो सेल्फी दिस that ई सब आयल छै तऽ ओहिके साथ ओहोके एन्जॉयमेंट होइ छै सब बढ़िआँ लागै छै प्रथा जे नियम छै ताहि सङ्गे किछु नव चीज सेहो छै जे फोटो भेंट भेनाइ ई सब चीज छै तऽ की लागि रहल अइ ई प्रथा जे आगू बढ़ि रहल छै से बढ़बाक चाही आगू कि फेर नहि पुराना प्रथा छै ई कहि कऽ हटि जेबाक चाही? देखियौ हम अहाँके यदि अपन पर्सनल बताउ तऽ हम बैंगलोरमे जॉब करै छी। हम ओतऽसँ एतऽ एलहुँ हेँ प्रथे निभाबऽ लेल एलहुँ हेँ। हमरा लागि रहल ई चीजके आगाँ होबऽके चाही किएकि इएह एहन टाइम छै जे अहाँके सबसँ मिलऽके मौका मिलैए। 15 दिन अहाँके एक साथ अहाँ स्पेंड कऽ सकै छी। 15 दिन नैहरमे रहऽके सेहो मौका भेटै मौका सेहो मिलै छै गपशप मिलऽके दोस्त वगैरह बढ़िआँ लागै छै। 15 दिनका छुट्टी लऽ कऽ आयल छियै? वर्क फ्रॉम होम चलि रहल छै। चलि रहल छै। तऽ मतलब ई एकटा एग्जाम्पल सेहो छै जे जे काज करऽ वाली लड़की सब छथि सेहो सब बखूबी अपन प्रथाके आगू लऽ कऽ जा सकै। जी हाँ जी हाँ ओ चलि सकै छै आगाँ तक हमसब ई काजके निभा सकै छी आओर हम जरूर चाहब हमर आगाँ जेनरेशन सेहो ई चीजके फॉलो करय। एकटा टेमी दागा वाला जे नियम छै तकरा की मानै छियै? नीक मानै छियै कि आगू चलबाक चाही एहि नियमके? पता नहि हमरा नहि पता एहि बारेमे। डर छै ओहि लऽ कऽ धुकधुकी छै? डर तऽ मनमे जरूर छै। आगू बढ़ै छी देख सकै छियै जे कहलथि हँ बेंगलोरमे जॉब करै छी आओर ताहिके बावजूद छुट्टी लऽ कऽ एतऽ आयल छथि मतलब प्रथाके बखूबी निभा रहल छथि आओर मजा आबि रहल छनि आइ काल्हिके जेनरेशनके सेहो ई नहि छै जे लोक भार बुझि रहल छथि एकरा या एकरा खतम भऽ जेबाक चाही एहन कोनो मोनमे बात नहि छनि। की नाम छै अहाँके? खुशबू। की करै छियै ई जे फूल लोढ़ि कऽ जाइ छियै आइके फेर काल्हि भोरमे ई 15 दिन की पूजा सब होइ छै? हम कनि विषहराके पूजा होइ छनि तऽ बासी फूल चढ़ायल जाइ छै हमरा सबके तैँ आइ लोढ़ि कऽ फेर अगिला दिन चढ़ायल जाइ छै। हँ। विषहराके सङ्ग सङ्ग आओरो के देवता सबके पूजा होइ छनि? हँ, वएह गौरी, महादेव, समस्त परिवार हुनकर जे छनि तऽ आराधना के। हँ, चेन्नईके उनके आराधना कयल जाइ छनि 15 दिन नियम निष्ठासँ। तऽ नीक लागि रहल छै पूजा करऽमे अपन? बहुत मजा आबै छै। चलै छी, किछु गोटे आओर छथि। अहाँके की नाम छै? हमर नाम मेनका अइ। तऽ ई 15 दिनके जे अपन सबके पाबनि छै, एहिमे की सब होइ छै? आओर जे काकी सब आबै छथि, कथा पढ़ै छथिन, बिन्नी पढ़ै छथिन, तऽ ई किया कयल जाइ छै आओर की महत्व की छै? ई पूजाके मेन महत्व छै से सुहाग बढ़ऽके मतलब अथी छै। आओर सुबहमे हमसब अपन पूरे नहा धो कऽ पूजा लेल पर बैसलहुँ। ओकर बाद सबसँ पहिले केलहुँ हमसब, की कहै छै, गौरीके पूजा। ओकर बाद फिर चेनाइके पूजा केलहुँ, तहन विषहाराके करै छियै। फिर कथा सब होइ छै, सब आदमी अपन गीत सब गेलथि। फिर ई फूल जे हमसब आइ सजा कऽ लऽ जेबै, काल्हि ओकरा छिटबनि, मतलब नाग देवता पर, विषहारा पर। इएह नियम छै 15 दिन तक लगातार? हँ, लगातार। नून खाइ छियै या अनोना होइ छै? नमक खाइ छियै, बस दिनमे खाइ छियै, रातिमे नहि खाइ छियै। एके टाइम? हँ, एक टाइम खाइ छियै। इहो एकटा बड़का बात भेलै जे 15 दिन तक लगातार एक साँझ खाउ आओर एक संझू करू। आर एते रास जे फूल छै एहिमे, ताहि लए तऽ बहुत भोरे उठऽ पड़ैत हेतै आ दोसरोके गाछसँ तोड़ि लैत हेबै? हँ, दोसरोके गाछसँ तोड़ै छै। डारि गारि मारि सुनऽ पड़ै छै कि नहि? कनि मनि तऽ सुनहे पड़ै छै। हँ, सबटा डारि पात तोड़लहुँ। एतेक रास फूल अपना गाछमे तऽ होइ नहि? नहि नहि नहि। आओर चाची सब छथिन बगलके, सेहो सब देलथि, आओर बाँकी चोराओ छुपा कऽ तोड़लहुँ। अच्छा, सब अपन डाली लए फूल लेकिन जोगाड़ करबाक कऽ लै छी जोगाड़। अहाँके की लागैए, ई प्रथाके चलबाक चाही आगू मधुश्रावणी? चलबाक चाही, कियाकि एहिसँ सुहाग बढ़ै छै आओर एकटा परम्परा चलि आयल छै पूर्वजसँ, तऽ ठीक है। देखियौ, मैथिलमे खासकर बात करी तऽ बहुत रास कल्चरके हमसभ एडॉप्ट केलहुँ हेँ, जेनाकि मारवाड़ीके करवा चौथ होइ छनि, जे सोहाग लए, अपन पति लए कयल जाइ छै, जे हुनकर उम्र बढ़नि। हमरो सबमे बहुत रास नियम आओर बहुत रास एहन पाबनि छै जे जाहिसँ सोहाग, जाहि लए सोहागके पूजा कयल जाइ छै, लेकिन हमसभ दोसरके कल्चरके बहुत जल्दी एडॉप्ट केलियै आओर अपन कल्चरसँ बहुत दूर भागैत गेलियै। लेकिन ई जे मधुश्रावणी छै, से हमरा लागैए जे सभ बहुत मोनसँ मनाबै छथि। की नाम छै अहाँके? आँचल कुमारी। जोरसँ बाजू। आँचल। अहाँ ई गाँवके छै अकौरके? नहि, दुर्गौलीसँ। दुर्गौलीसँ। तऽ दुर्गौलीसँ एते दूर एलियै फूल लोढ़ि कऽ? हँ। सब बहुत रास सखी सब आयल हेबै एक साथ? हँ, सब बहुत। नीक लागै छै ई पाबनि करऽमे जे? नीक लागै छै। चलबाक चाही एहि पूजाके, अपन सबके पाबनि? हँ, छै, पूर्वज कऽ आयल छथिन तऽ चलबाके चाही। जहन किछु नीक हेतै तैँ ने करबै, नहि किछु जेना करै छै। किछु नियम जरूर बनायल हेतै। तऽ ई जे टेमी दागऽवला नियम छै, ओहि लऽ कऽ छै धुकधुकी मोनमे? नहि, ओहि लऽ कऽ की धुकधुकी हेतै, हल्का डर नहि लागि रहल छै? नहि, ओ तऽ एकटा छै, ओहिसँ अखन सौभाग्यवतीके सेहो आशीर्वाद मिलै छै विषहारासँ, ताहि लऽ कऽ नहि एहन कोनो छै। प्रथा छै तऽ करबाक चाही। अहाँके की नाम छै? पल्लवी झा। यहाँ करो के छी? हँ, कोर्ट के छै। तऽ केहन लागि रहल अइ 15 दिनका ई पाबनि करऽमे, एक साँझ खाना खाउ, भरि दिन पूजा करू? बहुत नीक लागि रहल है आओर मजा भी आबि रहल है जे एक साथ सब मिलै छै आओर फूल रहै छै। सब सखी सब एक साथ मिल रहल हँ छै। बिन्नी किनको याद अइ जे अपन सबके पूजामे 15 दिन होइ छै ई बिन्नी? नहि। आबैया अहाँके? पूरा नहि। पूरा नहि आबैया। चलू, दूओ लाइन आबैया? दीप दीपहारा जागो हारा मोती मानी भरू हरा नाग भरा नागिन बने पाँच बहिन मेरी सारा भरे न मना मामा भरे बाल बसंत भैया भर सावरी पीसी भरे बासुकी राजा बाप भरे बासुकन माय भरे आस्तिक जिनके प्रसादी सोना कटोरा में दूध भात खाए आस्तिक मुनि आस्तिक मुनि। देख सकै छियै जे एखन खैर किछु दिन भेलै ने, तऽ जिनका याद हेबाक से कनि मनि भइयो गेलै ने, बहुत गोटेके नहियो याद छै, लेकिन जे काकी सब छथि, माँ सब, काकी सब छथि, दाइ सब छथि, ओ सब रोज अङ्गनामे आबि कऽ कथा, अलग अलग दिनके अलग अलग कथा छै, ताहिके बाद बिन्नी छै, बहुत रास चीज नियम छै, बहुत रास देवताके पूजा होइ छनि, चाहे ओ विषहरा, चनाइ, बहुत रास देवताके एहिमे पूजा होइ छनि। आओर ई पाबनि जे छै 15 दिनके एकटा तपस्या कहि सकै छियै, लेकिन ताहिके बावजूद नव पीढ़ीके जे लड़की सब छथि, सेहो सब बहुत नीकसँ एकरा निभा रहल छथि आओर कहि रहल छथि जे आगूके पीढ़ीके सेहो प्रेरणा देबाक चाही, आओर दऽ रहल छथि ईसब। अगर ईसब नीकसँ निभा रहल छथि तऽ आगूके पीढ़ीके अपने प्रेरणा भेट रहल छै जे ओहो सब एहि प्रथाके आगू लऽ कऽ जाथि, कियाकि हमर सबके कल्चर बचेनाइ सबसँ पहिल दायित्व हमर सबके छी। किया बहुत रास नियम चेंज भऽ गेलैए, बहुत चीजमे बदलाव आबि गेलैए, लेकिन अगर हमसब अपन संस्कृतिके पालन नहि करबै तऽ फेर दोसर किया करतै आओर दोसर ओहिसँ किया सिखतै? दोसरसँ किया सीखी बखूबी हम। हमसभ अपन चीजके आओर अपन नियमके, अपन संस्कृतिके आगू लऽ कऽ जाइ। अहिना ई जे श्रृङ्खला छै तकरा करऽके सबसँ बड़का उद्देश्य हमर सबके इएह अइ जे हमर सबके जे संस्कृति छै, जे संस्कार छै, जे पाबनि अइ, जे तिहार अइ, से लोक तक पहुँचै आओर हमर सबके जे दूरमे लोक बैसल छथि, देशमे विदेशमे, ओहो सब एहि चीजके देख कऽ बहुत आनन्दित होइत छथि जे अपन गाँवके नियमके निष्ठाके देख रहल छथि, पाबनिके देख रहल छथि। तऽ हमसब अहिना जे छै अलग अलग गाँवसँ अपने लोकनिके मधुश्रावणी पाबनिके अलग अलग एपिसोड लऽ कऽ अपने लोकनिके सोझाँ अबैत रहब। ता धरि अहिना हमरा सब सङ्गे बनल रहू आओर चैनलके अगर सब्सक्राइब नहि कऽ देल केलहुँ हँ तऽ सब्सक्राइब कऽ ली आओर फेसबुक पर पेजके लाइक आओर फॉलो सेहो कऽ दी। ता धरि हमरा सब सङ्गे अहिना बनल रहू। सहयोगी राजीव चौधरी सङ्ग हम स्नेहा झा, अकौर, मधुबनी। रिमझिम बरात लेने आबियो, डोली पाछू ने करबै। रिमझिम बरात लेने आबियो, डोली पाछू ने करबै। पहिल लियान हमर ससुर जी खिन, पहिल लियान हमर ससुर जी एलखिन, घोघ तानि कोना हम जबियो, डोली पाछू ने करबै। रिमझिम बारात लेने डोली पाछू ने करबै। दोसर लियान हमर देवर जी खिन, दोसर लियान हमर देवर एलखिन, छोड़ा